जानू जानू आइ अपन घर दुआरि जब सबटा देखा दै छी अङ्गना घर सब चुनही घर देखा दै छी सबटा देखा दै छी देखू हे अहाँके शादीके 4 दिन भऽ गेल हन बुझलियै आ बाबूजी भनसा कऽ चले एते दिन आब 4 दिन के बाद अहाँ करबै तऽ आइ तऽ 4 दिन पुरि गेल आइ छै अहाँ भनसा बनेबै जानियौ जानू जानू अहाँके आइ चुनावला घर देखबै छी बाबू केना चुनाव फूकने है कान आउ आ सुनू ए आइ चौथाली है अहाँके बुझलियै आइ छै खाना अहें बनेबै बाबू हो। हाँ बउआ। ये हमर कनिया एना हन खाना बनबै ले बुझल हँ? बाबूजी खाना तू बना आइ छै छोड़ दे खाना बनेनाइ। ओ खाना बनावे ला एखन जा आइ गे की हम तो चौठारी द बात बिसैरे गेल रहियै। बिछाइन गेल छ ना? हाँ आ धाई धाई जे हम घिउरा काटि देलियै। अच्छा कोई बात नहीं बाबू। आ भार में जे मछली है तो ससुराल से हाँ। कखनी बनतै? अच्छा चोला ना अखन इहे चलै दह बुझल हँ? हाँ। आ भान में जब माछ हेतै आय तऽ माछ छाँछ में चलतै चौथारी वाला बुझल हँ? हाँ तो ठीक है दालि भात चढ़ा देलियै वहाँ। हाँ। आ चना दऽ कऽ घिउरा के सब्जी करिहे बुझाली आर ऊपर के अलग होतै आ तरुआ जे छानि कऽ पापड़ से उल्टा दिहेन बुझाली। ठीक है ठीक है आ तू वही कहीं जहाँ का कनिया हाँ बाबूजी अपने हाथ से प्रेम से बना आबा आई दादा माँ ठीक छै बाबूजी। कहिया से हमर काया रखटल है जे जनाना के हाथ के बनल खाना खायब। जा आ अहाँ के तऽ साउस जे बुझते छियै ना बैठू हमहूँ बैठ कतेक जाइ छियै। दिन ओकरा मरला भऽ गेलै आ तहिया से हम अपने काहि काटि काटि कऽ केना केना कऽ चूल्ही धनका कऽ आ तब खाना पीना बनबै छी। आइ अहाँके लेलहुँ हन जे है बियाह शादी कऽ कऽ तऽ अपने आब घरके राजपाटके सम्हालियौ चूल्हा चौकाके सम्हारू आ नीक जकाँ बनाउ। चुनालाल। हाँ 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 काकी हाँ हाँ एली। कहू कहू काकी कनिया कोन लगै छी है काकी खुशी है? रहू खुशी रहू। कनिया के कनि देखबै कनिया कहाँ है? धोल जाओ आइ ये बियाह कऽ के जे एलियै हम बनौलो छै उतरनी आइ हाँ। तै दिना कतऽ गेल छलियै आइ? हम कतौ चलि गेल छलियै। कतौ आइ एलियै हन तऽ कहलियै कनिया के देख लेबै। किया नहि कतौ जायब आइ? चलू कहाँ कनिया? आइ 4 दिन भऽ गेलै तब अहाँ एलहुँ चौथाली दिन देखै लए। घोटाउ ने कनिया घोटाउ ना कनिया के देखा दू। बाबू देवी पुरवाली छियै काकी एलै तऽ हमरा कनिया के देखै कनि लए। देख कनिया के देखबै। देख लियौ हमरा पुतहु के देख लियौ नीक है कि नहि। अच्छा देख देख। है जाय है जाय देख इधर इधर देखा दै छियै देखा दै इधर आओ छियै। ना इधर आओ ना इधरे आओ। हम्म हाइट जाग ना साइड में चल जाना आई। तू। साइड में बैठू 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 यहाँ से देखो साइड से देखो उघा दी बाबा आँख मिला आशीर्वाद दियौ। आँख मुन के हाँ छै के मान मान के हाँ देखियौ काकी बड सुंदर कन्या है बड नीक है बड सुंदर नीक नहीं है। ना? हाँ बड सुंदर है। कोनो काक घाटी कुघाटी नहीं ना है। सामान दै रसोई बसै छिना रे खाली अहाँ जे है बेचारी के आशीर्वाद दियौ। हाँ लिया जे करिए। नीक जकाँ जे है। 100 रुपया मुँह देखाई देलियै हन बौआ लिखा देबै काका के नाम लिखा देबै। हाँ काका के नाम लिख देबै। हाँ। कॉपी पर लिख देब। हाँ लिख देबै। या हम लिख दै छियै जब के हम गाँव में लिखलियै। हाँ हाँ लिख देबै। बौआ रे। हाँ। अखन हम अबै छियौ बाड़ी में से। अच्छा बाबू। पंखा केने। काकी। बैठत न मैं। काकी। हाँ। बैठू कनि हमरा कनिया जे बतिया लियौ की कहबै एखन। अच्छा, मन लागै है कि नहि लागै है कान बुझलियै? बतियाउ हम छियै यार आते बैठल छी बुझलियै? बैठै छी बैठो बतियाउ। कनिया ठीक छी न? हाँ माय ठीके छी। आर नीक लगै है ने एहिठिना? हाँ। आ? नीक लगै है। साउस नहि है बढ़िआँ से घर परिवार चलायब नीक जकाँ रहब। एगो घरवला है ससुर है अपन देखभाल करब भनसा भात कऽ कऽ अपन खिया पियाब बुझलियै? आर कोइ चीजके दिक्कत नहि ने है? और कोई चीज के तो दिक्कत नहीं है माय लेकिन एकेटा चीज के दिक्कत यऽ। कथीके दिक्कत है? कि जखने से बियाह भेलै हमरा गाँवमे सब हिनकर बेटाके देख देख के हंसे कि हमरा कते छोट लड़का जे शादी भेलै यऽ। तऽ छोट लड़का की होतै? कते छोट देखे नहि छथिन? नहि एतने नहि। एतने औरी है, एतने एतने टांग है, हाथ है, जाय है पाँजर में तो लगबे नहीं करे है घर वाला है कि भाई है। नहि, ओहि लए नहि कोनो बात है। अरे मरद छोट रहो आ नमहर रहो, मरद है। हिनका की कहिए मैं, कतबो दालि भात तरकारी खा लिए आ जब तक चटनी नहीं रहे छै तऽ रुचे नहि बैठे छै। हे तें हमर घर वाला ओहने छै। की करबै ओ जब कनिया? घरे वाला नीक नहि छै तऽ केना हमर मन लगतै? की करबै, घरवला घरवला होइ है, बुझलियै? आँय, आ ओही घरवला पर से बढ़िआँ से करू धरू आ रहू, बढ़िआँ से रहू। केना के रहू? जाके सुतै छियै, बिस्तर पर सुतै छियै तऽ देखै छियै पाँजर मे तऽ रहै गोरथारी मे। आब कहियौ घरवला घरवला है ना। आँय, छोट रहो आ बड़ रहो, तऽ घरवला जकाँ रहके चाही ना। घरवला जकाँ साँझे रहतै, शांति बुझा बुटी समझा खा कऽ ले है। रखबै। साँझ अबे है, शांति बुटी खा कऽ सुति रहे खराटा मारि कऽ, आ हम तकैत रहै छियै, ओन्नी ओन्ना मिले है गोरथारी मे। नहि तऽ अहेँ ने जगेबै? हूँ? जगह अहाँ जगह के बोलेबै। थकि जाइ छियै, पर जगह कहाँ है से? हूँ? जगा कऽ अहाँ रखबै, बुझा समझा कऽ अहाँ रखबै। सब कुछ ठीक है, आँय? बस ओकरे से हमर मन दुखिया। नहि, से नहि अथी बोलू। घरवला घरवला होइ है, बढ़िआँ से राखब, बढ़िआँ से रहब आ ओहो रखत बढ़िआँ से। बोलब ठीक भूकब। छै। हँ, ठीक छै चाची। हमहूँ जाइ छी कऽ, हमरो गहूँम पसरल है ना। ठीक छै, हम तऽ खाना जाइ छी बना। हम उठबे लए। ठीक। कर दहु। ठीक छै चाची, गोर लगै छी। खुश रहू, सुहागवती रहू। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। जे की सब कहै छल उ देवीपुर वाली आँय? कुछ नहीं बाबूजी, समझावे बुझावे छलै कि ससुरा में नीके से रहब। देखो, कोनो कुछ बात कहे तो ओहि बात के नहीं दिमाग में लगाब। नहीं बाबूजी, बुझली? सब नीके बात कहलखिन हँ। हाँ। समझेबे करै छलै हमरा। आब यहाँ के ससुरारि भेल आ इएह यहाँ के घर दुआर भेल। हाँ बाबूजी। आ आरो जे एगो बात सुने रहिए चटनी वाला, उ कोन बात रहे? चटनी वाला? हाँ। कुछ नहीं बाबूजी, वो तो बस एनाहिते। नहीं नहीं, चटनी खा के मन है तो कहू, अखनो हम जे है तोड़ के लऽ एबै हमरा, बुझलियै? आ हमरा के चटनी बना देबै अहाँ। ओ चटनी खा कऽ हम की करबै, ओ। जबकि हमर जिंदगिए के चटनी खट्टा नहीं छै। कथी कहलियै? कुछ नहीं बाबूजी, कहलियै जब हमर घरे वाला ठीक नहीं छै तऽ हम उ चटनी खा कऽ की करबै? घर वाला ठीक नहीं है, एहन बात करै छियै कनिया? आँय, आ ई वएह बुझियौ अहाँके आब देवता भेल। घर वाला केहनो होय लेकिन देवते कहाइ छै। लेकिन बाबूजी, जब पूजे ला तकै छियै तऽ मिलबे नहि करैत रहै छै, कतऽ चिल्लाइ छै, कतऽ चिल्लाइ छै। अहाँके जे जे कोनो दिक्कत हुए कनिया, तऽ हमरा कहल करू। अरे हम कथी लए घरमे छियै? आँय, हिनका हम की कहियै? अहाँके कोनो काजमे हमर जे काम नहि अबै तब तऽ घरमे रहनाइ बेकार है हमर। हाँ, ई तऽ छथिन बाहर के काम काज करे के लेल। नहि। घर के काम तऽ हमरा खुद करऽ पड़तै। बाहरी काज किया करबै, घरके काम किया नहि करबै? जेना अहाँके माथा दर्द कोइ लगतै तऽ 10 रुपैआमे भीस मिलै है चौक पर, भीस आनि कऽ हम अपने से अहाँके माथा पर लगा देब। नहि बाबूजी, ओ हम अपने लगा देबै। तुरते दर्द जे है टानि लेतै। ताहि दुआरे कोनो काज कहे से हिचकब नहि। जहिया से एलै तहिया से तऽ माथा की पूरा बदन दर्द करै छै। बे देखियौ तऽ हमरा कहलियै कोनो बात? हम हिनका केना कहियै? बाबू हौ, हौ बाबू। हाँ हाँ बौआ। तू तऽ बैठ के की कहने जा, जाना गाय के छानी लगा दिया। वएह सिखाबै छलियै जे खाना पीना सुअदगर कनिया बनायब। जा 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 जा। बैठना पर। हाँ, बदना बजा छानी लगा दिया, भोबिया ना नहीं कान। ठीक। जा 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 जा, बोना माँ कहाँ के नहीं चल, आम तो सुनी ना घुसिया वाला जमाना। हाँ। ठीक है, ठीक है। जा ई खाना बनबै में मन ना गई है। कपार नीक लगतै? जेकर संगे गोबर ब्रश भेट गेलै ओकरा की नीक लगतै? हम्म। ओ बाय, ई पिनै के किया भागि गेलै? हम तऽ कुछ कहबो नहि केलियै, एतबे बात कहलियै, खाना बनबैमे नीक लागैया कि नहि? आँय बुझि पड़ै है बाबू कुछ छिका पला देलकै ताहि दुआरे ई पिनकन से नहि जाइ छियै मनबै ने। केहन सरधुआ से बियाह दान भऽ गेल से नहि जानि। यहाँ छुननी बाउ यहाँ ये की बात भेल छै मुँह फुला के चलि एलियै? मुँह नहि फुला तऽ हम खुश रहू? आँय, बियाह के 4 दिन भऽ गेल, अखन तक एकटा मच्छर मरल अहाँ से? हमरा से बाते नहि करू अहाँ। यहाँ ये कोन दिक्कत होइया कन कहूँ नाम ला कोन के? खोल के कहू, खोल के। सुहाग रात के रात में लड़की के हर अरमान पूरा होय है, जेना कि हमर सब शौक वही रात में पूरा होइत, आ तुम बजल खसुआ सुति रहले घोड़ा बेच के टांग फैला के खड़ा, हमरा सुधो नहीं दियो लो। अने की कनिया बियाह में जंगने नहीं गनिए ताई के चलते भऽ गेलै। हम जरा भैया सुतल रहिए ना तो जरा हम जगलिए। अच्छा टेंशन नहीं नियम छप पूरा कलम। तू की हमर शौक पूरा करबे? हमर जिंदगी में आग लगा देला तू तो। जखन दूर के बात हग की हम एलो सा शौक पुरबयाल ह जबै कुछ कहबो नहि करै छी आ तैयो हमरा खोकिया के दौड़ैया छोड़ि दै छै। छूतल नहि के ने छूतो बजेबो नहीं करिए। नहीं बजायब अपने बाप कते गनमैन है, गन गनमैन बन जायब हम। ओतऽ ओकरा तंग कऽ लै तऽ हमरा मारि बैठत आ मारि जखन बैठत तखन हमरा चमड़ा उतारि देत। एहिजा बढ़िआँ हेतै, कुछो भिजा के झुइत रहै छी नीचेमे। चोदू अहाँ चोदू नानाके, हम एतै झुइत रहै छी नीचामे। जे हेतै जे हेतै देखल जेतै ना। मन माय बियाह गेलहुँ कि कान गेलहुँ, कोइ जगह ना बुझाइया गन छाना गेलै तऽ। काल तऽ तू भऽ गेल हमर, हमर काल भऽ गेल तू। ओ भाई हम कहाँ कुछ बाजै छी, हम चुप ना। अरे बाप, ई की हम देख रहल छी? आँय, कनिया अपने जे है चौकी पर सुतल है आ छाड़ा है नीचा में सुतल, एना में केना एकर वंशा गाड़ी बढ़तै? आँय, हमरा बुझाइ है दुनू के तालमेल नहीं बैस रहलै हन। लड़की के बुझाइ है लड़का पसंद नहीं है, आ पसंद केना एतै? सरभा के कम से कम जे है 8-10 गो जे घाट घूमि कऽ चलि गेलै, आ ई शादी तऽ केना नहि केना हम जे है बात के झाँपि पोति कऽ तब केलहुँ हन बियाह शादी, लेकिन एना जे रवैया रहतै तब केना की हेतै? आइ नहि काल्हि एहन नहि होय कि मर्दाबाके छोड़ि कऽ ई कनिया कतहु चलि जाय। ताहिसँ बढ़िआँ होतै कि हमरेमे किछु करऽ पड़तै। रे नहि, कमसँ कम एकर बहु बनतै तऽ माय बनि कऽ तऽ रहतै। आँय, कोनो ने कोनो रिश्ताके तऽ नाम दिए पड़तै। ताहि दुआरे जे हइ सरवाके एतऽसँ बेलाबै छी आ अपने कोनो बात चलाबै छी। ओनाहितो हमरा बहुके मरला कते दिन भऽ गेल, हमरो जी रखटल नहीं तऽ करैया, रखटल नहीं तऽ करैया। रे रे बबुआ, रे छुना लाल बबुआ, रे रे छुना लाल। हँ, की मेला बाबू? आओ की मेला? हाय बबुआ, भैंसी खुलि गेलै बथाना पर, जाके कनि बान्हि दीही। ओ हमरा मत के बात नहीं है, जा अपने बान्हि दिया, हमरा नींद लागल है। बता हमरा नहीं दौड़ होइ है, बुझलियै कि नहीं? कतऽ चलि गेलै जे? अरे दोसरा खेती में टपि जेतै, ओकर घिउरा झुंगनी खा जेतै, दुनिया के गाड़ी पड़तै। जो जो जल्दी भने। ओ तऽ हमरा पेरने न होइ जा बाक। हमरा नहीं दौड़ होइ है, किया नहीं बुझै छी? एक साइड के हाइड्रोसिन बढ़ि गेल हन से जांग में टकरा जाइ है जखने दौड़ै छी ता। ठीक है, जाइ छी। हाँ बोल छी ये जाउ न अहाँके रहने नहि जाउ रहने अहाँ से कोन फर्क झगड़े पड़ैए। भेल होया जखन तक। मुँह की तकै छै? जल्दी जो ना, सब जा जाय दोसरा के चलि जेतै भैंसी। वाह, तू ना हमरा बचियो नहीं दे जा, नहीं छूते जाय जा। चला जाइ छी। जा। आबे ना तो घर में हमर कनिया छूतल नहीं, जल्दी आबा। जो बान्हि दिए ना अच्छा से। कनिया, अहाँके दुख हम बुझि रहली हन। रे कोनो भी औरत के यदि ओकर पति के सुख नहीं भेटतै तो पति रह के कोन फायदा है? जब पूछे छथिन तऽ किया पूछे छथिन? सुनू ना, हमर एकटा सलाह मानै छी तऽ हमरा बातके जे हइ अमल करियौ, एहिपर जे हइ विचार करियौ। कहलहुँ कि जे ओ बेटा एहि जगह नहि रहि कऽ आ हमही जे रहि जेबै अहाँके दुल्हा बनि कऽ तऽ केहन रहतै? मतलब? कहलियै जे हम अपना बेटाके जे हइ अहाँके विवाहमे से नाम हटा दैतियै आ अपन नाम ओहिमे जोड़ि दैतियै। बाबूजी केहन बात करै छथिन? हाँ, बाप दाखिल भेलखिन। अरे एहिमे कतबो उमर शरम के करू। कोन लेना देना है कनिया, उमर पर नहीं जाओ, अहाँके खाली श्याम वाला उम्र पे सुख किया नहीं चाही। जाओ, हम हमरा देखथिन अपने आप के देखथिन, कते के फर्क छै। देखियौ ई बात जे देखबै तऽ फेर सुख नहि परापैत होत, बुझली कि नहि? देखियौ खाली अहाँके मांगके जे सिन्दूर है ने जे हमर बेटा देलकै ओकरा बाल्टी से धो देबै, बुझलियै? आ हम अपन नामके जे सिन्दूर है अहाँके मांगमे डालि देबै, दुनू आदमीके बियाह भऽ जेतै, बुझलियै? आ जे सुख अहाँके नहि भेटल सभटा सुख भेटत, साड़ी रे, साया रे, ब्लाउज रे, नीक नीक वस्त्र, सिंघार पेटारके सामान, नीक नीक चीज खाय पियके सब चीजटा भेटत। इएह चीज ने अहाँ चाहै छियै, आओर अहाँके की चाही? बुझै छी ओहि मछारासँ कुछो अहाँके जे शौक पूरा नहि होइत होत, ताहि दुआरे हमर सलाह मानै छी तऽ हँ कहू के आन हमर बाबुओ मांगने है कान बथानी पर गेलियै तऽ नहि महीच खुनन नहि पानी खुनन आ जाना झूठे के हमरा उठा देलक। आइ की बात भेलो ना, की बात भेलो रे? की हाल चाल हो रे? आना बाप रे बाप, साला तऽ बलाती में गेला तैयो हाल की हाल समाचार चाल रे? भूल मत छोड़ ना भाई रे चुना ला हलवा धोले ने जा हाथ के की माज नो माज दो माज। अरे की सुनै छियौ रे? की? तोरा अंगना में आ तोरा बाबूजी आ तोरा कनिया के बहुत साठ गांठ चलि रहलो हन। अले छाला बताबो गेले हन आय साला के कहल को ई बात हम लो तोरा कहै छलै तू हमरा बात पर विश्वासे नहि करबै। के कहल को चाल के मार देबै चाल के। ई मंगरुआ तोरा अंगना गेल छलै कुछ काम से, तब इएह देखलकै तऽ हमरा छाला ले ले एने छोड़। की छाला की देखनी तू ले ले हम की देखियो देखनी मालवा छाला तलमा के के छोटे पलक दे जेबी तोहर बहू के। हाँ। आ तोहर बाप के देखली एक साथ बैठल। हाँ रे। अले छाला त एक तन बैठल त मंगरुआ ई अपना सबके बात के विश्वास नहि करतो, जा दे एकरा खुद अपना आँख से देखते ना तब एकरा पता चलते। ले चला नहीं आ कान दे हमरा बाबू काल का पानी खोलल हो गंजो बुझली। अच्छा खुलल छलो पारी से बता पहिले। उहे तो हम कहलिए साला हमर बाबो बताए गन पानी खोलने नहीं गेले। अरे तोहर बाबू तऽ बहाना ढूंढल को तोरा भगावे के वहाँ बुलबक से। बनिल को, बुलबक बुलबक बन गया सब साठ गांठ तोहर बाबू केनो तो कनिया के साथ में जो सही बात ना। अब तो तोहर हमरा तो ई बुझायो कहीं तोहर बहू नहीं कहीं तोहर माय नहीं बन जा। हलवा जाओ चुप साला कुछ कुछ बलबलाइत रहो यहाँ का साला हम अपने चैक दे मैं ओकरा पान बहु है हमारा देखो बुझो कि चाल सब की बात है कन बहु हमारा बाबू जो ओतऽ बैठतै आँय कि हम बैठबै। सदा सुहागनी काबर तुझको देता है तेरा साजना, देता है तेरा साजना, देता है तेरा साजना, तू मेरी सजनी मैं तेरा सजना, तू मेरी सजनी मैं तेरा सजना, तू है मेरा अपना मैं तेरा हूँ अपना, बन गया सजना बन गया सजना, तू मेरी सजनी। अलग टोली में तू छजना ही छजनी तो हम के हो आय। रे तू सजना छलही। हाँ। लेकिन तोरा से ई घर अंगना नहीं संभरलो। हाँ। आब एहि घर अंगना के हम अपने से ठीक ठोक कऽ कऽ। हाँ। बुझली आइ से हम सम्हारनाइ चालू कऽ देबै, बुझली कि नहि? हाँ। ताहि दुआरे आब दुनू हम दुनू आदमी सजना सजनी भऽ गेलियै। हाँ। आ तू भेली हमर बेटा। हाँ। आ ई भेलो तोहर माय। अलग टोली में मतलब बाऊ बनल हमल में आले बाप ने बाप। हाँ। कुछ बा हम पहले बाऊ से पूछबै तखन बाद हम कुछ कहबा। बता दियो खोइ के बता दियो। ए जी सुनिए ना। कथी? अरे हम में क्या दिक्कत था, हमला में क्या दिक्कत था? सब तुम्हारा ही कमी है। हमला कमी है? हाँ। अरे हमरा कौन कमी है? अगर तुम हर चीज करते तो मुझे आज ये दिन नहीं देखना पड़ता कि दूसरी शादी करना पड़ता। हाँ। अलो बा, हर चीज का कमी था तुझ में, इसलिए मैंने इनसे शादी कर लिया। वह दुआरे ना कऽ लिया शादी हाँ। हमसे। रे जाय अगर जे तुम ठीक होते तो हम ये नहीं करते, समझे? ठीक इसलिए है। पहले अपना कमी देखो, उसके बाद मुझे कहना। ठीक है, जो जाइए जाइए। चलिए। जाइए। चलिए ना। ए, ए, ठीक से जो है खाना पीना दोनों प्राणी के लिए बना के रखो, बुझा हाँ। कि नहीं? और हम जाते हैं सुहाग रात मनाने के लिए। दिन है। सुहाग दिन, हाँ, सुहाग दिन मैं मनाने के लिए जा रहा हूँ। आ खाना पीना बनाओ। सरबा कहीं के माल के कूड़ा पानी देबे नहीं करते निक से, तब माल के ना रहतो। हलवा बना के लगबो जाल जो ना। ठीक से बनाना। चाल हमरा बहू के बना देले हमरा मैं आय जे लिख दे हमर बहू अगला कहे जे तू मैं कहीं चाल बाप तो ना नीक नहीं है दो, नीक नहीं है दो। देख लेलिए चचका लाइबल बाबू अपने चाप देख लेलिए ना, ई बात ठीक नहीं भेलै, ठीक नहीं भेलै यौ। आयो जगला बना के आनलिए हम अपन बहू, ओकरा बना देलकै हमर बाप में आय, ई जब बात ठीक नहीं भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती ई दुनू केलकै हन ओ गलती अपने सब नहि कहियो करब, नहि कहियो करब।